आइ हमरा शादीके सालगिरह छै। हमर घरवला गेलै हन मार्केट हमरा लए गिफ्ट आनै लए। जहिना हमरा सोहाग रातिमे हम पूरा तैयारी भऽ कऽ सोहाग राति मनेलियै अपना घरवलाके साथे, तहिना आइ मनेबै। आइ जब चुन्दरी आर ओढ़लियै ने, पूरा तैयार भेलियै ने, तऽ बुझै छै कि नहि कि जे हमर सोहागे राति होतै फेरोसँ। बाप रे, की हमर सोहाग राति दिन छलै, एकदम मजेमे कटले रहै। आइयो हमरा शादीके सालगिरह छै, बस ओना ही मनेबै हम अपना घरवलाके साथे सोहाग राति, मजा एतै। लेकिन जे कुछ भी छै, जब जब हमर शादीके सालगिरह मनै छै, हम दुनू प्राणी बस सोहागे रातिके तरह मनाबै छियै। एहिबेर राजा बाजार नहि भेलै, अभी तक नहि एलखिन हन। आबि गेलहुँ। अच्छा, आबि गेलियै? हाँ। अहाँ लए पता है? नाराज छी। किया नाराज छी? हम कब से तैयार भऽ कऽ अहाँके इंतजार मे छलियै जे आबै अहाँ तब एबै, लेकिन अहाँ नहि एलियै। अभी एलहुँ ने। अहाँके हर साल कोनो ने कोनो चीज हम गिफ्ट करै छली। बुझलियै? करै छलियै। लेकिन एहि साल जे है, कुछ अलग ही गिफ्ट लेलियै हन अहाँके लेल। देखबै तऽ अहाँ चौक भऽ जेबै, खुश भऽ जेबै। सच्चे। कोन एहन गिफ्ट छै? देखबै अहाँ, पहिले आँखि बंद करू तब। अच्छा। आँखि बंद करू, आँखि बंद करू, आँखि बंद करू। केलहुँ। केलियै? आँखि बंद करू, आँखि बंद केलियै? देखियौ। बोलू। खोलू। देखियौ कते नीक है। अरे, कोई भी पति अपना पत्नी के then होता है गिफ्ट में ही? आ देखियौ, अहाँके हम तते मानै छी जे अहाँ लग अहाँके आओर कुछ नहि मिलल, उहे मिलल? अरे, ई भेलै, इहे ने अजूबा भेलै। अगर अंगूठी, चैन, मंगलसूत्र, ई सब तऽ सब घर वाला दे है, लेकिन हम ऐसन पति छी कि अहाँ लेल अहाँ अपना ब्लेजर ला सामान के के देली। सेपरेट करै छी जा। हाँ, सुनू ने। बोलू। अहाँ तऽ पूर्णिमा के चांद लागि रहल छी। जहिना पहिला सोहारत मनेने रही अहाँके साथे, तहिना लागि रहल छी जेनाकि हमर फेर से नया जिंदगी के शुरुआत भऽ रहल अछि। वएह दुनू हेबे आदमी करै के। छै शादी के सालगिरह। माने यानी कि जे साल भरि हम अहाँ जे भी केलियै, तऽ ओ तऽ कटि गेलै। आइ जे हमर शादीके सालगिरह छै, आब आइसँ जे हमसब जिन्दगी जीबै फेरू, फिर नया जिन्दगी जीबै ने। हम्म, हम्म, की एक अलग खुशीके जिन्दगी जीबै। सही बात। लेकिन अहाँ एकदम आइ लागि रहल छै कि हँ। लेकिन एक बात पता है? की? आइ अहाँके छोड़ब ना। भरि रात परेशान करब। दूर जा। हाँ, ठकलिए ना, सरप्राइज देलिए अहाँके। आ एहन कलुआ दऽ कऽ ठोकि लेलियै 50-60 रुपैआके सामान। आओर कथी लेबै? अरे, अहाँ जे कहबै से, अहाँ लेल तऽ पूरा शरीरे हाजिर है। अहाँके हम कहने रहौं ने पहिले जे हमरा लए अभी अभी अगर शादीके सालगिरह हेतै तऽ अहाँ हमरा से एगो झुमका आनि देब, एहिसँ बड़ा झुमका। तऽ आनि देब ने। अगला साल शादीके सालगिरह होतै ने, तब अगला बेर हम अहाँके आनि देब। एहि बेर कमसँ कम जे देली से राखू ने, ठीक? ठीक, फिर तऽ अहेँ दै छी ने सबकिछु। वही ने। देखियौ, पति पत्नीमे हमेशा खुश रहैके चाही। दुनू आदमी मिलके हमेशा सुख दुख हमेशा जिंदगीमे आबैत रहै है। सबके झेलैके चाही, हार नहि मानैके चाही कभी पत्नी से आ ना पतिके। लेकिन देखै छियै ने, पड़ोसी सबमे देखै छियै केना पत्नीके मारै छै, गाली दै छै, अथी करै छै। यानी कि ओ सब पत्नीके की समझ लै छै? जानवरके तरह हरदम अथी करैत रहै छै। अरे, ओकरा सबके पति पत्नीके प्यारे नहि करे आबै। वही बात ने। ओ एकदम कोई भी पत्नी रहे आ कोई भी पति रहे, तऽ ओकरा सच्चा दोस्त समझैके चाही। जेना दिल के बात एक दूसरे के कहै है, शेयर करे, तेनाहिते शेयर करैके चाही, सुख दुख बतियाइके चाही। सब अपना अपना मे तऽ मगन रहबे करै छै, लेकिन आउ ने। चलू, खैर छोड़ू, दोसर के टेंशन कोन लेना देना। आइ हमर सबके शादी के सालगिरह है। हंसी खुशी शादी के सालगिरह मनेबै। खुशहाली जिंदगी में गम नहीं आना चाहिए।